पुछलहुँ हुनकासँ तऽ सुनाइ पड़ै ओ सविता पीसीसँ बगल। हेलो। वो दादू ना लाइव आ गए हैं। अब आवाज आ रही है कोई? आप एक बार हेलो। देख लीजिए। आ किछु तकनीकी बाधा अच्छा। होइ छै। ठीक है, ठीक है। आवाज ठीक है फिर से बोलो। हँ, तऽ हम जे कहैत रही जे श्यामा महाविद्यालयमे जे वार्षिकोत्सव होइ छलै, तऽ ओहिमे जे कविजी कविता सुनाबथिन नियमित रूपसँ हर प्रतिवर्ष, ओ छलथिन आचार्य सीताराम झा। हमरा सबके ओतेक महत्व ओहि समयमे नहि बुझल छलै जे आचार्य सीताराम झा मैथिली साहित्यक मान दृष्टिसँ कतेक बड़का। हँ सविता जी, आउ, स्वागत अछि अहाँके। तऽ बादमे जखन से ओतहि हम आज अखबारमे आबि गेलियै, सम्पादक भेलियै, एहि बीचमे हुनकासँ से गपशप होइत रहलै। विश्वनाथ गलीमे तपस्या केना कयल जाइ छै, ओकर एकटा छोट सन उदाहरण जे बहुत एकटा बहुत छोट कमरामे ओ रहैत रहथिन विश्वनाथ गलीमे, एकदम अन्नपूर्णा मन्दिरके सामने, ऊपरमे फर्स्ट फर्स्ट फ्लोर पर। आओर ओतहि जाकऽ राहुल जी आबि गेल छथि, राहुल जीके स्वागत अछि। आब धीरे धीरे सब बैसार भऽ रहल अछि, तऽ हम अपन बात शुरू करब। एखन केवल पृष्ठभूमि बतबै छी जे मैथिलीके जे हमरा मनमे एकटा बनल छल कविताके, से की छलै। ओहिठाम से श्यामा मन्दिरे लगमे छै एकटा तारा मन्दिर। तारा मन्दिर जतऽ कि यात्री जी रहै छलाह, रहै छलाह। आ संयोग एहन जे तारा मन्दिरमे रहितो ओहो जे छै से सीताराम झा जीके सम्पर्कमे अयलाह। आओर कहल जाइ छै जे हम हुनकासँ नहि पुछलियनि कहियो यात्रीजीसँ, लेकिन कहल जाइ छै जे उएह आचार्य सीताराम झा हुनका प्रेरित केलखिन मैथिलीमे लिखऽके वास्ते, आ तखन ओ लिखऽ लगला आ तकर बाद चित्रा प्रकाशित भेल छलै। हमरा प्रति हुनकर बहुत स्नेह रहै छलनि सीताराम झा जीके। आओर बल्कि ओ जे छलाह से ओ ज्योतिषी सेहो बहुत नीक छलाह, प्रखर ज्योतिषी। नवो नारायण जी आबि गेलाह हँ, हुनका मंचपर स्वागत अछि। श्रोता सब आब नीक नीक श्रोता सब उपस्थित छै सामने, तऽ हम बीचमे बात करैत रहब एहि सम्बन्धमे। भेलै कि जे कविताके जे समझ होइ छै से पन्नी बिछा दियै, ओ ओहो हेतै जखन आवश्यकता हेतै। तखन तऽ तेहन घरबन्दीमे पड़ल छी जे मने घरसँ बाहर निकलनाइयो कठिन। 2 मास भऽ गेल। 19 तारीखके से देवरियामे रही आओर 31 तक हमर प्रोग्राम छलए, ओहिठामसँ ओहिठाम, ओहिठामसँ ओहिठाम। लेकिन जखन प्रधानमंत्रीजीके राष्ट्रके नाम सन्देश सम्बोधन एलै, तऽ ओहिमे छलै जे एक दिनका प्रतीकात्मक हेतै जनता कर्फ्यू। लेकिन ओहिमे जे ओ बात कहलखिन जे नहि, लड़ाइ छै कोरोनासँ, से बहुत दीर्घकालिक लड़ाइ छियै। विजय व्रत हमरा गाँवसँ आबि गेल छथि, हमर देवधा सेहो सुनि रहल अछि। तऽ विजय, जखन सुनलियै जे दीर्घकालिक लड़ाइ छै, तखन हमसभ प्रोग्राम कैंसिल कऽ कऽ आ चलि एलहुँ। आ तहिया जे निकलहुँ से गेटोसँ बाहर नहि निकललहुँ। तऽ ठीक छै, ओकर एकटा समय वएह छै। ई कोरोना वायरस जे छै से एकटा नारायणास्त्र जकाँ छै। नारायणास्त्रके कहल जाइ छै जे उमेश मिश्र जी आबि गेल छथि, हुनका स्वागत। अरे, हमर विकल जी आबि गेल छै, डॉक्टर विकल राम से समस्तीपुर, जयन्त झा राँचीसँ ओहो उपस्थित छथि। स्वागत अछि एहि सबके। पूरा लगैए जे पूरा देश, मैथिलीके देश जे अछि से उपस्थित अछि एहिठाम। अभिषेक झा सेहो आबि गेल छथि, हुनको स्वागत अछि सबके। आओर तऽ वएह जखन एलहुँ तकर बाद जे एतऽ बैसलहुँ से खाली इएह भेल जे हम एतऽ छी आ श्रीमती जी गेल छली कलकत्ता से, ओतहि छथि। जे जतऽ छै से ततहि रहि गेलै हन। तऽ पढ़बा लिखबाक बेसी जे भेटल अवसर आओर ओहिमे फेरसँ पुनर्जीवन केलियै। बहुत चीज सामने एलै जे 500-500, 600-600 पेजके से जे पोथी सब छलै हमरा पासमे राखल, ओकरा हम कहियो उनटा कऽ देखियो नहि पाबै छलियै, ततेक बाहरके यात्रा छलै। ओ एकटा बड़का अवसर हमरा भेटल जे ओकरा उनटा कऽ देखियै आओर ओहिमे की छै। से एकटा हम रह अथी एखन खाली खोलि कऽ कनिक संकेत कऽ रहल छी। हमरा सबके जे छन्दके लऽ के बड़ा आसानीसँ लोकसब छन्द तोड़ि देलकै छल आओर छन्द तोड़िके कविता लिखनाइ बहुत आसान भऽ गेलै। निश्चित रूपसँ हमहूँ सब लिखैत रहलहुँ अछि, लेकिन छन्दके पाछाँ जे गणित छलै, ओहि गणितके हम बिसरि गेलियै। ओ गणित जे छलै से एखन हम आब जे छन्दशास्त्रसँ सूत्र सब निकालि रहल छियै, तऽ एकटा बड़का चीज हमरा ई पता लागल जे हम जे 0 1 0 1 0 1 जे 0 1 0 1 जे कम्प्यूटरके भाषा छै, ई कम्प्यूटरके भाषा जे 0 1 0 1 छै, 0 1 0 1, वस्तुतः ई छन्दशास्त्रमे सूत्र छै छन्दके गणना करबाक वास्ते। ओकरा 0 1 0 1 0 के कयल जाइ छै। ई बहुत प्राचीन सूत्र छलै। आब जखन ओकरा देखै छियै तऽ हमरा लागै छै बहुत चीज हमरा सबके एहिठामसँ लोक, यूरोपके लोक लऽ गेलै, मनीषी सब, आओर ओकर उपयोग केलकै। हम हम आँखि मुनि नेने छी, तकर मतलब सब पूरा दुनिया आन्हर भऽ जाय, से बात तऽ नहि भऽ सकै छै। गीताके एकटा बहुत छोट सन मन्त्रके छै जे ओहिमे छै, कृष्ण कहै छथिन जे हम विनाश करऽ चाहै छी एकर सृष्टिके। तऽ ई चीज छै से यूरोपके नवीन मिश्र हमर नाति छथि, आउ, स्वागत अछि। ई बम्बइमे नीक फोटोग्राफर, जे फिल्मके फोटोग्राफर, ओहिमे हुनकर नाम छनि। डायरेक्ट किछु निर्देशनो सब कयने छथि आओर शायद फिल्मो कोनो बना रहल छथि, तऽ डरे हमरा कहै नहि छै। जखन बनि जेतै तखन हमरा बतेता। तऽ ओहो उपस्थित भऽ गेल छथि। तऽ ओ छै जे श्लोकमे ओ कहने छै, कृष्ण जब कहलखिन जे हम विनाश चाहै छी, जे हम विनाश भऽ जाय सृष्टिके, आओर तैँ अर्जुन तू बाण चला। ओहिके बहुत छोट सन चीजके लऽ कऽ ओहि प्रेरणासँ जे प्रथम जे परमाणु वैज्ञानिक, परमाणु शस्त्र बनल छलै, ओकर वैज्ञानिक ओ वएह प्रेरणा लेने छलै। ओ अपन इंटरव्यू देने छै, फ्रेंच वैज्ञानिक छलै, ओहिमे कहलकै जे हम गीताके श्लोकसँ हम प्रेरणा लेलहुँ। तऽ मूल बात ई छै जे हमरा सबके जखन आँखि मुनि लै छियै जे अपन खजानाके दिस, तऽ तकर बाद दोसर उपयोग करै छै, तऽ हमरा सब किछु कए नहि सकै छी, किएक तऽ हमरा सबके पहिनहि समझा देल गेलै हँ जे तोरा पास जे छौ अतीतमे सब बेकार छौ। आओर हम मानि लै छी जे बेकार छै। जते इम्हर जे देख रहल छी, जते लोक पढ़ि रहल छै ओते ओ मूर्ख बनल जा रहल छै। विद्वत्ताके, विद्वान भेलाके मतलब ई भेलै जे अहाँके अपन अपन परिवेश, अपन रास्ता, अपन चौहद्दीके ज्ञान हुए। जब ओकरा हटा देलियै आओर दोसर दोसर ठामके विद्याके लऽ कऽ अहाँ से अथी कऽ रहल छियै, तऽ तखन ओ ओहि पढ़लके कोनो मतलब नहि छै। हमर जे आइ कहब छलै जे कविताके सौन्दर्य की छै, एहिपर हमरा चर्चा करबाक छलै। आओर ई केवल मैथिलीके विषयमे नहि छै, बल्कि पूरा विषयमे छै। एखन फेरसँ बहुत किछु सोचल जा रहल छै। गीतके लऽ कऽ हमरा सबके से स्वतन्त्र रहलहुँ हँ आओर एकटा आश्वस्त रहलहुँ हँ, कारण जे हमर सबके गीतके जे पृष्ठभूमि छै से एतेक मजबूत बनल छै महाकवि विद्यापतिके पदसँ, ओकरा तोड़नाइ असम्भव छै। ओकरा तोड़ैके मतलब छै भाषा अहाँके टूटि जायत, भाषाके साहित्यके आधार टूटि जायत। ई हमरा सबके एकटा से नीक बात अछि जे ओ गीतके हम से हटाके बात नहि सोचि सकै छी। लगभग इएह स्थिति एलै। पंकज जी, राजेश जी, सबके स्वागत अछि। आओर चर्चा कविताके विषयमे कऽ रहल छियै। बंगलामे सेहो पहिने नहि छलै। एक समय छलै जे नेपाली, बंगला, असमिया, उड़िया आओर मैथिली, एहि सबके से प्रथम कवि संस्कृति सेहो आबि गेल छथि। स्वागत अछि सबके। आदि कवि विद्यापति, हिन्दियोके, हिन्दीके जे जाहिठाम से कि ओ अथीके छोड़ू, युद्धवला जे छै अथी युग, ओकरा छोड़ि, वीरगाथा कालके छोड़ू, तहन जे जतऽसँ कि साहित्यिक अथी आबै छै ताहिठाम से विद्यापतिए ठाढ़ छै पहिल कविके रूपमे, वएह छथि। तऽ ओकर बाद बंगलामे बहुत दिन तक किछु नहि रहलै। 2 साल जब रविन्द्रनाथ ठाकुर भेला हन तखन जाकऽ फेरसँ गीतके प्रतिष्ठा भेलै। आओर कुसुम जी आबि गेल छै। ठाकुर विद्यापति ठाकुर आओर रविन्द्रनाथ ठाकुरके नाम लेत कुसुम ठाकुरके एनाइ बहुत जरूरिए छलै। स्वागत अछि। रविन्द्रनाथ ठाकुरके विषयमे बतायल जाइ छी जे ओ जब लिख कऽ गीतांजलिके अनुवाद कऽ के लऽ गेल छलाह तऽ डब्ल्यू बी ईट्स से देखेने छलाह। डब्ल्यू बी ईट्स ने कहलखिन जे हम एकरा करेक्शन कऽ दै छी। अब लगभग फेरसँ ओकरा बोर्ड आधा सीधा जे छै से परिवर्तन कऽ के तकर बाद ओ तैयार केलखिन। रविन्द्रनाथ ठाकुरके से पहिने ककरो गीत पर नोबेल प्राइज नहि भेटल छलै, आओर पहिल छै रविन्द्रनाथ ठाकुर जिनका कि गीत पर से नोबेल प्राइज भेटल छलै। तऽ एकटा ई भेलै जे भारतके वास्ते, भारतीय संस्कृतिके वास्ते आ भारतीय जीवन धाराके वास्ते गीत बड़ा महत्वपूर्ण से भूमिका निर्वाह करै छै। हमर सबके जे लोकगीत छै तहूमे ततेक साहित्यिक गुण छै। आन आन देशके लोकगीत सेहो हम सुनैत रहलियै हँ, ओहिमे ओ ओतेक अर्थवत्ता नहि छै जतेक कि अपना सबके लोकगीतमे छै। ओ लोकगीत अपनो भऽ सकै छै, तमिलके सेहो भऽ सकै छै, तेलुगुके सेहो भऽ सकै छै, बंगलाके सेहो भऽ सकै छै। तऽ लोकगीत लोकगीत छै, ओ बड़ा अर्थवत्ता छै। सबसँ बेसी तऽ भोजपुरी छै लोकगीत, अवधीके लोकगीत छै, सब एक से एक छै। आओर ओ शास्त्रसँ, शास्त्रीय जे कंसेप्ट छै ओकरासँ अलग छै। नेहा जी आबू, आउ, स्वागत अछि अहाँके। तऽ कॉन्सेप्ट एहन छै जे जेनाकि सीता जे वाल्मीकिके छथिन सीता, ओ सीतामे आओर अवधीके या भोजपुरीके जे लोकगीत छै, एहि सीतामे बहुत अन्तर छै। ई एकदम ग्रामीण सीता, किया तऽ गाँवके लोक लिखलकै हन, बनेलकै हन। संजीव जी, स्वागत अछि। गाँवके लोक जे केलकै तऽ गाँवके जे अपन कॉन्सेप्ट छै, तकरा लऽ कऽ सीता। एगो छै जे एक राजा रानी शिकार खेलऽ गेलै, तऽ देरी भऽ गेलै ओकरा। करीब 8-9 बजे रातिमे घुरि कऽ जङ्गलसँ आबै छलै, तऽ एकटा रस्तामे से घड़ी गरीबके खोपड़ी छलै। ओहिमे दुनू पति पत्नी रहै छलै। ओ पत्नीके चिन्ता भेलै जे एखनके जे राजा रानी जा रहलै हन, से खैतै की घरपर? तऽ ओ जे ओकर जे छलै पति, से कहलकै, "रे, ई तऽ राजा छियै, एकरा कोन चाउरे गुड़ खा लेतै।" ओकरा वास्ते चाउर गुड़ खेनाइ बहुत बड़का चीज छै, कियाकि ओ अपना हिसाबसँ सोचि रहल छै। तऽ तहिना हिसाबसँ जे गरीब लोक, लोकके हिसाबसँ लोक गायक जे छै, ओ अपन सीताके दोसर रूपमे नेने छै। ओहिमे बहुत सीताके पक्षमे बहुत बात कहल गेल छै, रामके से अथी कयल गेल छै। तऽ ओ लोकगीत छलै, बंगलोमे छलै। रविन्द्रनाथ ठाकुर जे छै से ओकरा जब केलखिन, तऽ ओहि ओकरा बाद, तकर बाद जब नोबेल प्राइज भेटलै, तखन जाके साहित्यके से एकटा बड़का मने गीतके वातावरण बनलै। आओर अभी 2-3 साल, 4 साल पहिने से अमेरिकाके एकटा छै लोक, ओ कहियौ जे कवि कवि गायक दुनू छै, ओ ओकरा से पुरस्कार भेटलै। ओ ओ अहिना जकाँ छलै जेनाकि अपना सबके एहिठाम भूपेन्द्र हजारिका छथिन, तऽ ओ नीक गायिका गायक सेहो छलाह। आओर स्वागत अछि अहाँके। ओकर बाद से कुमकुम जी सेहो आबि गेल छथि, स्वागत अछि। भूपेन्द्र हजारिकाके जेना पुरस्कार, नोबेल प्राइज भेटल हो, तेना जकाँ ओ लिखबो करै छलाह आओर नीक गाबितो छलाह, नीक प्रस्तुतियो छलै। कवितामे इम्हर आबिके जे भेलै हँ आ ओकर प्रभावो पड़लै हँ जे छन्द जे हमसब छोड़लियै, तऽ ओकर वैचारिक कविता तऽ एलै, लेकिन समाज वैचारिक कविताके स्वीकार नहि केलकै हन एखनो धरि। वैचारिको कवितामे ओहि कविता सबके से स्वीकृति भेटलै हन, सामाजिक स्वीकृति, जकरा कि प्रस्तुति करबाके शैली अपनायल गेलै से बाधा आबि गेलै। तऽ मैथिल भाइ सब छथि, केओ किछु करैत रहै छथिन, एहि पर फोनो करै छथि सब। तऽ ओहिमे की भेलै जे से जेनाकि भीम भाइ छथि, भीमनाथ झा, तऽ ओ जे छन्द मने गीत नहियो रहै छै आओर भऽ सकै छै ओ से छन्दोमे नहि होइ, लेकिन ओकर एकटा अपन एकटा प्रस्तुतिके शैली छै। ओहि शैलीमे ओ जब कविता पढ़ै छथिन, तऽ लोकके से ओ ग्रहण होइ छै। बंगलामे एकटा एहि लेल से एकटा अलगे समुदाय बनि गेल छै ओकर, ओकरा कहै छै आवृत्तिकार। अपना सब एहिठाम से नहि छै। ओ आवृत्तिकार की छै जे कवि जे छै से कविता लिखै छै, लेकिन ओकरा प्रस्तुत करबाक ओकरामे क्षमता नहि छै। तऽ प्रस्तुत करबाक क्षमता जे छै से आवृत्तिकारमे छै। तऽ ओ ओकरा नाटकीय ढङ्गसँ "আমি তোমাকে ভালোবাসি" एना कए कऽ जे बाजै छै, तऽ लोक ओकरा प्रभावित करै छै, ओकरा बढ़िआँ लागै छै। अपनो सब एहिठाम अथी भेलै, लेकिन अपना सबके एहिठाम रहलनि प्रधानता गीतेके। अपना सब एकटा एकटा सब भाषासँ अलग जे एकटा परम्परा बनलै गीतके, ओ भेलै जोड़ीके, जेकि कवि कवि अपनेसँ प्रस्तुतो करै छै। रविन्द्र महेन्द्रके मानि लियौ, रविन्द्र महेन्द्रके एहिमे एकटा हम से सूत्रपात करऽवला जोड़ी मानबै जे लिखैत छलाह आओर ओकर बाद ओकरा से प्रस्तुत करैत छलाह। आओर हमसब ओ दिन देखने छियै चेतना समितिमे, जबकि हजारक हजार लोक दर्शक जे छै से ओहिठाम उपस्थित होइ छलै आ ओकर आकर्षण जे छलै से कवि सम्मेलन नहि छलै। कवि सम्मेलनके के बाद जे रविन्द्र महेन्द्रके जे गीत हेतै तकरा सुनऽके वास्ते ओ लोक तत्वके लैत विशेष रूपसँ से कविता लिखल जाइ छलै, ओकरा करै छलै। तऽ केना भेलै जे अपना सबके बचल रहि गेलियै। मैथिलीमे नूतन वर्मा उपस्थित छथि, स्वागत अछि अहाँके एहि मंच पर, मैथिली मचान पर। मचान पर हालाँकि एखन आमके समय नहि भेलै हँ आम फड़ैके, प्रतिभा सेहो आबि गेल छथि, हमर पड़ोसी छथि एखन देहरादूनमे, लेकिन 2 माससँ से न हम हुनका घर जा पाबै छी न ओ हमरा घर, जबकि डेगे 5 डेग पर छै। तऽ ओ जे छै से कृष्ण मुरारी जी आउ, स्वागत अछि जमशेदपुरसँ कृष्ण मुरारी जी छथि, स्वागत अछि। तऽ वएह कहलहुँ जे जब छन्दके बात करै छियै हम तऽ एकटा चीजके हमरा मानऽ पड़त जे आकार आवश्यकता छै। हम सर्वांगीण सौन्दर्यके बात हम तखने करब जे जखन कि हम अंकिता अनिता जी आबि गेल छथि, उपस्थित छथि सबगोटे, तऽ आवरण की छै, आकार की होइ छै, कोनो चीजके पहचान जे होइ छै से आकार से होइ छै। जेना कि एकटा कुम्हार बर्तन बनबै छै। संजय पंकज जी आबि गेल छथि मुजफ्फरपुरसँ, स्वागत अछि। पूरा विराट रूप जे अछि मचानके, हम कहैत रही जे मचान एखन बना कऽ राखि देलियै हँ, आम जखन पाकतै तहन ई बड़ा काज अयतै। सविता जीके ई मचान फेर जब आम पाकि आम खतम हेतै समय, तकर बाद मकइके सीजन अयतै, मकइके खेत लऽ जायल जेतै। तऽ ई हमेशा 12 मास से मचान जे रहै छै से खाली नहि रहै छै। आइ मचान हमरा भेटल अछि, हम एकरा से एकरा लेल धन्यवाद दै छियनि। तऽ कहलहुँ जे आकृति जे बनै छै से कोना बनै छै, आकृतिसँ पहचान कोना बनै छै, कविताके विषयमे हम बात करऽ चाहै छी। तऽ हम जेनाकि कुम्हारके लै छियै तऽ कुम्हार जे छै से की करै छै जे माटिके लौदा तऽ एके रहै छै, लेकिन ओहि माटिके लौदासँ जे हाथके घुमाव कऽ ओकरेसँ ओ से सुराही बनबै छै, घैल बनबै छै, खपरो बनबै छै। केना होइ छै ई? एकर कारण ओ जे बनबै छै तऽ आकार जे छै से ओ दै छै। भोली बाबा सेहो आबि गेल छथि, वाह वाह, बहुत बहुत नीके रहू सबगोटा, मचान पर बैसू। हमरा तऽ लागैए ततेक भारी भऽ जेतै मचान, लेकिन छै जबरदस्त मचान मैथिलीके, ताहि दुआरे कोनो दिक्कत नहि छै। कोनो हँ, तऽ अब की होइ छै जे ओ जे कुम्हार छै से आकार दै छै, तऽ आकारसँ हम से चिन्है छियै जे ई सुराही छियै, ई घैल छियै, ई खपरा छियै। कवितोके सएह छै। कवितोके हमसब जे रचनाकार छै ओ कुम्हारे छी, प्रजापति छी, आओर कुम्हार जे छै से आकार दै छै। हम एहि बीचमे कहैत रही, किछु डिस्टर्बेंस आबि गेलै, किछु बाधा आबि गेलै। हम कहैत रही जे एकटा परम्परा, जोड़ीके परम्परा मने गीत लिखबसँ लऽ कऽ गीत गायब तक, एकरामे एकटा बहुत बड़का नाम सौभाग्यसँ मैथिलीके ओ छथि। हुनकर दुर्भाग्य छनि जे ओ मैथिलीमे छथि। रवीन्द्रनाथ ठाकुर जँ कोनो दोसर भाषामे रहितथि तऽ कहिया ने ओ पद्मश्री आओर एखन पद्मभूषण भऽ गेल रहितथि। लेकिन हमर सबके समाज एतेक उदासीन सम्प्रदायके छै जे ओ स्वाद तऽ लऽ लेत अहाँके साहित्यके, लेकिन ओकरा प्रति जे दायित्व होइ छै, एखन बहुत दिनसँ अस्वस्थ छथि रविन्द्र भाइ, आओर एखन हम सुनलहुँ तऽ हम जाइयो नहि सकै छी, कारण जे दिल्ली जेनाइ एखन ओहिसँ आसान छै न्यूयॉर्क जेनाइ। जते परेशानी छै न्यूयॉर्क जाइमे ततबे परेशानी दिल्लियोमे जाइके छै। लेकिन खैर हम जतऽ छी हमसब एहि मचानसँ से सामूहिक रूपसँ कामना करै छी जे ओ स्वस्थ रहथि आओर स्वस्थ भऽ जाथि। हमरा सबके बहुत हुनकासँ एखनो आशा अछि, हालाँकि हुनकर उपलब्धि बहुत रहलै अछि। तऽ रविन्द्र भाइ भेला, आओर एखन जेनाकि सरस जी छलाह, सरसो जी बहुत जोड़ी बनाकऽ चलै छलाह। एखन तऽ ओहि तरहक आयोजनो नहि होइ छै। चेतना समितिके एकटा जे छै सब चीजके संस्थाके से एकटा आयु होइ छै, आओर ओकरो जवानी होइ छै, ओकरो बुढ़ापा आबै छै। तऽ चेतना समितियोके हम बुझै छी जे एकटा वार्धक्य आबि गेल छै, लेकिन तैयो छै, ठीक छै। तऽ हमसब ओ दिन देखने छियै जाहिमे कि मंचपर एक से एक विराट रूप बैसल रहितथि, हरिमोहन झा, यात्री जी, ओकर हँ तऽ मधुप जी हमर मामा छलाह, तऽ हुनकर स्नेह बहुत हमरा भेटैत छल। सुमन जी छलाह, आओर जतेक ओहि समयके जे कहू जे कर्णधार सब छलाह मैथिलीके, से सब उपस्थित ओहि समय मंच पर रहैत छलाह। इम्हर से हमर सबके जे संगी जे मार्कण्डेय प्रवासी भेला, शान्ति सुमन छथि, ई सब तऽ रहबे करैत सब। बी एन झा जी आयल छथि, हुनका स्वागत अछि। अच्छा, ई जयंत जी, हमरा छलै सूचना जे ओ दिल्लीएमे छथि, लेकिन ओ धमदाहा पूर्णिमामे छथि, इहो हमरा नहि पता छलै। एकटा इहो छै जे हमसब जे ई सब जे बनलै हँ ताहिसँ से दुनिआँके जानकारी राखै छियै, लेकिन अपन अपन घरके जानकारी नहि राखै छियै। तऽ ई एकटा बड़ विचित्र। मनीष जीके स्वागत अछि, नीलम जीके स्वागत अछि, सुमन जी, ओ सुमन सौरभ जीके स्वागत अछि। सब मंच पर धीरे धीरे आबि रहल छथि। आओर हमर सत्यनारायण कथाके एक से अध्याय भऽ गेल अछि। दोसर अध्यायमे छी जे आकार केना बनै छै कविताके, ताहिपर आबि रहल छलहुँ। आओर अक्सर लोग हमरासँ पूछै छै जे छन्दके आवश्यकता की की छै। खास कऽ के विश्वविद्यालय सबमे जे जाइ छियै, जाहिमे कि बौद्धिक विचारसँ दग्ध विदग्ध कवि विद्वान सब बैसल रहै छै, तऽ ओ सब पूछै छै जे ई छन्दके आवश्यकता की छै। हँ, दमन कुमार जी आबि गेला। या ई क्षेत्र लेकिन भीम भाइके परम जे विरासत छै तकरा बहुत नीक जकाँ रखनिहार, हिनका हम बहुत आशीर्वाद दै छियै जे पुत्र हो तऽ एहने हो। धन्यवाद दमन जी, बहुत नीक काज अहाँ कऽ रहल छी। एखनो हम देख रहल छी जे अहाँ जे जे काज कऽ रहल छी बहुत मने कहै छै ने जे worthy son of worthy father, योग्य पिताके योग्य पुत्र। तऽ पूछै छै जे छन्दके कोन आवश्यकता की छै, छन्दके कोन अथी नहि छै, कि संस्कृतमे तऽ कोनो छन्दके नहि छै। संस्कृतमे तऽ छन्दे छन्द छै। पिंगल, आचार्य पिंगल जे छै से हमरा कहै छलाह कि जे आचार्य सीताराम झा, सीताराम चतुर्वेदी, आचार्य सीताराम चतुर्वेदी कहै छलाह जे करीब पिंगल जे छै से हुनकर जे छन्दशास्त्र छलै ओहिमे 1.5 लाख करीब छन्दके विधान छलै। आब ओतेक नहि छै, 67 68टा कवि संस्कृतमे से 50-60टा छन्दके प्रयोग भेलै हँ। ओ चाहे शार्दुल विक्रीडित हो, श्रद्धरा हो, शिखरणी हो। हमर जे एकटा हिन्दीके संग्रह छै, ओकर नामे छै शिखरणी, छन्दपर आधारित छै। आर्या छन्द छै, सब 50-60टा छन्द छै। हँ, ओहिमे तुक नहि छलै, तुकके विधान नहि छलै। ओ देखबै जे अन्त जे छै से अलग अलग सब कहै छलै, तऽ ओकर कोनो बात नहि छलै। लेकिन छन्द छलै, ओकर मात्रा गिनती छलै, चाहे ओ मात्रिक होइ, चाहे एना गिन वर्णिक हो, लेकिन होइ छलै जरूर, छन्दके विधान छलै। हँ, ई जे एलै तुकके, से हमरा जनतब, हमरा जे कल्पना करै छी या सोचै छियै जे ई जे लोकगीत से एलै, लोकगीतके जे छलै से परिचय बहुत पहिनेसँ रहलै हँ। तऽ ओ लोकगीतमे तुक छलै आओर जकरा कि वैष्णव कवि सब से ओकरा ओहि साँचाके लऽ के चलला, जाहिमे कि हमरा सामने जे अछि से सबसँ बढ़िआँ रूप छै। अमलेश कुमार मण्डल जी, आबू, स्वागत अछि। जयदेवके, जिनकासँ प्रेरित भऽ के विद्यापति भाषामे लिखलनि, से ओ हुनकर जे स्ट्रक्चर छलै, संरचना, ललित लवंग लता परिशीलन कोमल मलय समीरे, तऽ ओहिमे से की छलै जे ओ तुक जे छै से ओतयसँ एलै भाषामे आओर ओ तुक चलैत रहलै। लेकिन छन्द जे छै से केवल तुके नहि छै। जखन ओ हमरा कहै छै जे छन्द कोई आवश्यकता नहीं है मैथिलीमे, नहि केओ भगवान कृपासँ, कियाकि मैथिलीके संस्कारे नहि छै ई छन्दहीनता। स्वच्छन्द भेनाइ अलग बात छै, लेकिन छन्दहीन भेला होयब से मैथिलीमे कोनो रचनाकार नहि सोचलकै। छन्दहीन भऽ के मने जेनाकि जीवनहीन भेनाइ, या तऽ छन्दके जे गणित छै सएह जीवनके गणित छै। जेना साँस चलै छै तऽ एकटा ओकर क्रम छै, तहिना शब्दोके एकटा क्रम होइ छै आ वएह भेलै छन्द। ई जावत नहि रहै छै तावत अहाँके सौन्दर्यके परिकल्पना नहि कऽ सकै छी। कविताके सौन्दर्यके परिकल्पनाके वास्ते पहिने तऽ ओकर ई देखबै जे ओ साँस जे लै छै, जीवित छै कि नहि, तखन ने सौन्दर्य हेतै। फेर जीवित जे जे रूपे से जीवित नहि छै, मृत छै, तऽ ओकरा से सौन्दर्यके केना की वर्णन कयल जेतै? तब हुनका हम जवाब दै छियै जे छन्द ओहिना छै, तहिना छै जेनाकि धानके भुस्सी होइ छै। धानके भुस्सीमे से किछु चीज बहुत बेकार चीज छै, ओकरा फेक देल जाइ छै। जब ओकरा अथी निकालि लेल जाइ छै, चाउर भुस्सीके फेक दे। आब एखन नया नया सब से संयंत्र बनलै हन जेकि ओहि भुस्सियोसँ तेल निकालै छै। हम अपने रहलहुँ हँ एहन कम्पनीमे, ONGC मे, जेकि बाउलसँ तेल निकालै छै, पानिसँ तेल, समुद्रसँ तेल निकालै छै, तऽ पानिएसँ तेल निकालनाइ भेलै। ई छलै जे भुस्सीसँ तेल निकालै छै, लेकिन सामान्यतः भुस्सी बेकार मानल जाइ छै। लेकिन बुझलियै जे ओ बेकार चीज छै। अहाँ भात खायब तऽ भुस्सीके हटाइए खेबै, ओकर आस्वाद जे करबै तऽ भुस्सीके हटा करबै, ई बात सही छै। लेकिन जखन ओहि भुस्सीके अहाँ कल्पना नहि करबै, यानी भुस्सीके एकदमसँ समाप्त कऽ देबै, तऽ ओहि चाउरके फेर खेतमे अहाँ रोपि नहि सकै छी। खेतमे चाउरके बाग केला, बाउग केलासँ से धान नहि हेतै। धानके वास्ते ओ भूसी जरूरी छै। ओकर जे अंकुरणके क्षमता छै से ओहि भूसिए कारण छै। छन्द दूटा काज करै छै, एकटा बड़का, एकटा तऽ ओकरा सङ्गीतसँ जोड़ै छै। सङ्गीत मतलब गणितसँ, गणित जे छै ओहि गणितसँ जोड़ै छै छन्द कविताके। आओर ओ बहुत आवश्यक होइ छै समाजसँ जोड़ैके वास्ते। जँ सङ्गीत नहि रहितै तऽ विद्यापतिके गीत हमरा सब धरि नहि पहुँच पैतै। विद्यापतिके गीत हो चाहे जतेक भक्तिकालीन कवि भेला हन, चाहे कबीर हो, चाहे सूर हो, चाहे तुलसी हो, चाहे मीरा हो, या आओर जे कहू, ई सब जे छै से सङ्गीतके माध्यमसँ समाज जुड़लै हन कविता। आओर हमरा सब पढ़ै छी, पशुपति जी उपस्थित छथि, स्वागत अछि। हम की अनुभव देब, हम तऽ बस जे मोन होइए से कहि दै छियै। तऽ एक समय छलै आओर बहुत दिन, बहुत शताब्दी तक असमके सुदूर अञ्चलोमे से लऽ कऽ मणिपुर तक विद्यापतिके पद गायल जाइ छलै। केना? तऽ जे वैष्णव भक्त सब जे चलै छलै इम्हरसँ पश्चिमसँ पूर्व दिस, तऽ अपना सङ्गे जे पद सब लऽ कऽ चलै छलै पाथेयमे, जे मोटरीमे बान्हिके जे लोकके सुनेबै की, ओहिमे विद्यापतिके पद होइ छलै। आओर विद्यापतिके पद ओ से लोक सुनै छलै आओर ओहिसँ आकर्षित होइत रहै। तऽ हम ई कहलहुँ जे सङ्गीत जँ नहि रहितै तऽ विद्यापतियोके पद हमरा सब केवल अगर वैचारिक गोष्ठीके वास्ते कविता होइते छल तहन विद्यापतिके हमरा सब ओहिठाम से एतेक महत्व नहि रहितै, किएक तऽ हुनका हम अथी पहुँचिए नहि सकतहुँ छल। विकास जी बहुत बहुत धन्यवाद। हम ताहि दुआरे चश्मा लगेलहुँ जे कनिक ठीकसँ से पढ़ि ली जे अहाँ की केलियै हँ। वॉल्यूम तऽ हमर बढ़ल अछि संस्कृति, एहिसँ बढ़िकऽ तऽ हमरा नहि देखाइ पड़ैत अछि एकर वॉल्यूम किछु बढ़ैके केना कयल जाय से समझमे नहि आबू। या तऽ हम आब इयरफोन राखल करबै तकर बादे भऽ सकै छै। आइ कहुना बर्दाश्त कऽ लिअ, एतबेमे हृदयके बात हृदयसँ सुनल जाय। तऽ ओ जे होइ छलै से पदावली एना कए कऽ लोक तक पहुँचलै, सबठाम पहुँचलै। आइ 500-600 सालके बादो अगर कविता जे छै से हमरा बीचमे उपस्थित अछि, भक्तिकालीन कवि हो चाहे विद्यापति हो, विद्यापतिसँ पहिलेके होइ, विद्यापतिके बादक होइ, तऽ ओकरामे सङ्गीतके बड़का रहलै। दोसर बात जे छन्दके जे विशेषता छै ओ अइ कि ओ कविता यादि भऽ जाइ छै। स्मृतिमे राखबाक वास्ते दुइएटा साधन छलै अपना सबके, आओर स्मृतिमे राखबाक से दीपक जी, अच्छा दीपक आबि गेला, बहुत बहुत स्वागत अछि अहाँके। तऽ दुइएटा साधन छलै, एकटा तऽ सूत्र छलै, किया ने बहुत सब बात अछि। किरण जी स्वागत अछि। बहुत सब बात कहिके ओकरा सूत्र रूपमे कहि दियौ। हलन्त, हलन्त कहैमे तऽ बड़ा संक्षिप्तमे लागै छै जे किछु नहि छै, लेकिन जँ हलन्तके सूत्रके जे तोड़ियौ, ओहिमे सँ अर्थ निकालियौ, तब लागै छै जे कतेक बड़का टा छै ओकर अर्थ। ओहिमे छै हल, हल अन्तमे हो, आ हल की छियै? आ पूरा जे माहेश्वर सूत्र छै, अयुन ऋल्लुक ए ओंग अयोच हय वरट, हय वरट लण यम गणनम झभय घड़धस। एक मिनट, एक मिनट, पूरा तेज है वॉल्यूम। जब गड़दस खप छठ थ चट तब कपय सक्सर हल। एते तक जे सूत्रमे जतेक व्यंजन छै सब हलमे आबि गेलै। हयवरटके ह सँ लऽ के आओर हलके ल तक ई जतेक व्यंजन छै सब ओहिमे आबि गेलै। आब ई जाबत कि हम सूत्रके बुझबै नहि ताबत ओ ज्ञाने नहि हेतै। तऽ सूत्र जे छै से इएह केलकै जे बड़का बड़का ज्ञानके संक्षेपमे कऽ के राखि देलकै। पतञ्जलि जतेक दुनिया भरिके लोकसभ से ईश्वरके विषयमे ई छै, ईश्वर ई छै, ओ छै, पतञ्जलि केवल 3टा शब्दमे ईश्वरके बान्हि देलखिन। ब्रह्मके परिभाषा केलखिन केवल अपन सूत्रमे 3टा शब्द दऽ कऽ, सत्यम ज्ञानम अनंतम ब्रह्म। ब्रह्म की छियै? किशोरजी आउ, स्वागत अछि। मालवी, अहाँ तऽ मालवीजी, मालवीजी तऽ हमरा सबके लेल प्रणम्य छथि, किया तऽ हम BHU के पढ़ल छी। जे केओ BHU के हेता से मालवीजीके स्मरण करिते नतशिर भइए जाइ छै। एखन तऽ नहि छै हमरा पासमे हेडफोन, आओर देखै छियै हमरा कनि ओकरा जे लगेने रहै छै से लागै छै पायलट जकाँ, हवाई जहाजके पायलट जकाँ, तऽ ताहि दुआरे से ओहिमे हमर ज्ञान कनि संकुचित भऽ जाइ छै। तऽ वएह कहलहुँ जे यदि आबैत हैत तऽ हम आगाँ बढ़ी। ओहिमे सूत्र जे छै से सूत्र बहुत काज केलकै हँ, किया तऽ हमर सबके ज्ञानके जे परम्परा रहलै हँ से हजारो हजार हजारो हजार सालसँ वाचिक परम्परा रहलै हँ। कविताके वाचिक परम्परा हमसब रखलियै हँ, आओर एकर एकटा बड़का लाभ ई भेलै जे बहुत ठाम जे छै से ज्ञान जेकि लिपिमे बन्हल छलै ओ लिपिके आब केओ चिन्है नहि छै, लिपिके बुझै नहि छै, तऽ ओ ज्ञानो चलि गेलै। लेकिन हमरा एहिठाम की छै जे ओ परम्परा एहन श्रृंखला बनल रहलै जे ओहि श्रृंखलाके कारण से ओ कहियो से रुकलै नहि आओर बाधित नहि भेलै ज्ञानके परम्परा। तेँ हमरा सबके एहिठाम कविताके से वाचिक परम्पराके बेसी महत्व देल गेलै, एखनो धरि छै, ओ हम बादमे कहब ओ बात। तऽ एकटा तऽ छै सूत्र जे ज्ञानके वाचिक परम्परामे राखै छै, आ दोसर छै छन्द। ओ छन्द की करै छै जे जब एकटा एना वाक्य अहाँ से लिखियौ गद्यके, आ ओहि गद्यके ओहि वाक्यके अहाँ से स्मरण करियौ, याद करियौ, ओ बहुत कठिन काज होइ छै। लेकिन वएह जहन छन्दमे बनि जाइ छै, मंगल भवन अमंगल हारी द्रवौ सो दशरथ अजीर बिहारी, बड़का टा बात छलै, ओकरा से एकदम संक्षेप मुँह कऽ के एकटा छंद एकटा चौपाईमे बान्हि कऽ राखि देलकै तुलसीदास। विद्यापतिके तऽ पदे पदे पर छै जे ओकर हमसब ओकरा उद्धरण दैत छियै। तऽ मानिक परल कुमानिक कुमानिक हाथ, खराब बनियाके हाथमे मणि पड़ि गेलै, एकटा ओ मुहावरा बनि गेलै। तऽ छन्दमे की भेलै, छन्दमे जे स्मरण शक्ति ओकरा बढ़ा दै छै। मने अहाँ कहियो याद करू, हमसब जे अमरकोश जखन हमसब छोट छलियै, 9-10 सालके छियै, तखन अमरकोश रटने छलियै। ओहि समय बड्ड खराब लागै छलै रटनाइ, लेकिन नीरज कुमार जी, अनिता जी सुनल जाय, स्वागत अछि अहाँके। ओ रटलका जे छै से एखन बड्ड काज आबै छै। एखन हमरा से शब्दके वास्ते से मुँह नहि ताकऽ पड़ै छै। ओहुना अपना सबके जे बेस जे छै, आधार जे छै से संस्कृतके छै, आ संस्कृतमे शब्दके अपनो छै बहुत और बनबैयोके क्षमता बहुत छै। संस्कृतमे बनबैके जे स्वतंत्रता छै से। अच्छा, आभा सेहो आबि गेल छथि, स्वागत अछि। तऽ बनबैके क्षमता सेहो छै आ पहिनहुसँ बहुत छै। सूर्यके लगभग 32टा नाम हमरा स्मरण, सूर्य द्वादशात्म दिवाकरा भास्कर हस्कर प्रभाकर विवाकरा भास्वत विवस्वत सप्ताश्व हरिदश्व नरस्व, 32टा नाम जे छै से हम एना कहि सकै छी। ई जे एक श्लोकमे बद्ध भेलक, अपना सबके पूरा ज्ञाने जे छलै से चूँकि वाचिक परम्परामे रहलै हँ, तऽ कविताके तऽ बात छोड़ू, आओरो जे गणित, लीलावती गणित छियै, गणितके पोथी छियै लीलावती, श्लोकबद्ध छै, छन्दोबद्ध छै, किएक छन्दके बिना से ओ काज चलै नहि छै। तऽ ई जे छै से जखन कि किछु नहि होइ तखन बड्ड आवश्यकता होइ छैक स्मृतिके। अहाँके छन्दमे जे अछि तऽ ओ अहाँके से मोन रहत, आ नहि अथी रहत छन्दमे छै तऽ ओ मोन नहि रहत, अहाँ कतबो ओकरा करबै। कुञ्ज बिहारी, अरे वाह वाह, अरे वाह, कुञ्ज बिहारियो जी आबि गेलाह, बहुत बहुत धन्य छी हम। अहाँ एलहुँ तऽ बुझू जे मिथिलाके से सुर हमरा भेट गेल। सुर भेटैमे लोकके बहुत ताकऽ पड़ै छै, एक एक घण्टा तक जे छै सही सुर नहि भेटै छै, लेकिन हमरा सही सुर भेट गेल अहाँके अयलासँ। स्वागत अछि अहाँके। अमृत नारायण जी, अमित नारायण जी सेहो आबि गेल छथि, हुनको धन्यवाद। मनोज जी सेहो छथि। हम प्रयास कऽ रहल छी, लेकिन केना एते आवाज बढ़ायल जाय से हम हमरा से सम्भव नहि बुझि पड़ैया। हम इएह कहि सकै छी जे जेना तेना एहि बातके आगाँ बढ़ायल जाय। तनावमे रहलासँ एखन तऽ हमसब ओहिना तनावमे छी, घरसँ बाहर नहि निकलै छी। आओर ई तऽ कहू जे एहि सब तरहक नया एकटा भेलै हँ, जाहिसँ कि मनुष्य अपन अभिव्यक्तिके से ओकर अभिव्यक्तिके क्षमता जे छै आओर ओकर जे सृजन क्षमता छै तकरा केओ परास्त नहि कऽ सकै छै, कोविड की हो आओर केओ हो, तऽ ओ होइते छै। तऽ तैँ हेतु हम छी घरमे बैसल जरूर, लेकिन एखन पूरा देशके से मिथिलाके जे मणिकान्त जी से उपस्थित छै। अरे वाह, स्वागत अछि मणिकान्त जी। ओह, अहाँके एतेक समय हम मने दऽ रहल छी अहाँ हमरा वास्ते, एतेकमे तऽ अहाँ एकटा गीत लिख लितहुँ। ततेक बढ़िआँ आइ काल्हि लिख रहल छी, धुरझाड़ ओ लागै छै जेनाकि हमसब गंगोत्रीमे, कविताके गंगोत्रीमे बैसल छी दरभंगामे लऽ कऽ। अहाँ स्वागत अछि विशेष रूपसँ। तऽ छन्द जे छै से सङ्गीतके माध्यमसँ स्मरणके बढ़बै छै, आओर एहि कारणसँ श्लोक सब से सेहो याद रहलनि आओर कविता सब सेहो याद रहलनि। तऽ बहुत बड़का आवश्यकता जे छै वाचिक परम्परामे से छन्दके छै। हम जे पहिने कहलहुँ जे एकटा एस पी मिश्र जी सेहो उपस्थित छथि, स्वागत अछि हुनका। एकरा छोड़लासँ से जे गलती कयलनि बंगालके कवि सब, ओ अपना सबके एहिठाम तऽ से नहि छै, कवि स्वयं प्रस्तुतो करै छै, लेकिन बंगलामे जे छै से कविके प्रस्तुतिके बेसी आब महत्व नहि रहलै, ओ प्रस्तुत नहि कऽ पाबै छै। हम किछु जब कलकत्ता गेल छलहुँ तऽ किछु बंगलाके कवि गोष्ठीमे गेलहुँ तऽ हमरा बुझेबे नहि कयल जे हम से कवि गोष्ठीमे उपस्थित छी या कोनो शोक सभामे उपस्थित छी। जेना एकटा चौठाला ईसब होइ छै पंजाबी सबके, शोक मने बैसल रहै छै एकदम मूड़ी गुथने। तऽ एकटा परम्परा ओतऽ छै, रविन्द्रनाथ ठाकुरके देल छनि शान्ति निकेतनमे जे ओतऽ अहाँ ताली नहि बजा सकै छियै आओर वाह वाह सेहो नहि कऽ सकै छी। ई वाह वाह तालीके जे छै से ताली तऽ उर्दुओ शायरीमे नहि छलै, जकरासँ कि कवि सम्मेलनमे एलै हँ, वाह वाह छलै, तालीके तऽ पता नहि की भऽ गेलै जे एखन तऽ पूरा हिन्दी कवि सम्मेलन जे छै से तालीके महोत्सवमे उड़ि गेलै हन, कोनो ओहिमे कविते नहि रहि गेलै मंचपर। तऽ नहि मणिकान्त जी, अहाँ सचमुच बहुत बहुत बढ़िआँ लिख रहल छी एखन, आओर हमरा बहुत नीक लागैत अछि जे एतेक से प्रबल धार गीतके बहायब से बहुत कठिन बात छै। भगवती यहाँ पर एखन छै तऽ हमसभ तऽ लगमे नहि छी अहाँके, नहि तऽ किछु हमरो सबके ज्ञान अथी किछु ऊर्जा भेटतै। लेकिन तऽ ओ कहलहुँ जे ओ शोक सभा जकाँ लागलै हमरा जे कतऽ से हम आबिके बैसल छी, कोनो प्रतिक्रिया नहि। कवितामे जँ कोनो प्रतिक्रिया नहि होइ श्रोताके तऽ ओ लागै छै जेना मसानमे हम बैस कविता पढ़ि रहल छी। ओहि कमीके से पूरा केलकै आवृत्तिकार। तऽ आवृत्तिकार जे जब अथी पढ़ै छै ओहि कविताके नाटकीय ढङ्गसँ, जेना फारसी थिएटर ई सबमे, पारसी थिएटर सब जे बाजै छै ताहि स्टाइलमे, जे शैलीमे, तऽ ओकर प्रभाव ई पड़लै जे लोकसब कविताके प्रति आकृष्ट भेलै। आओर स्थिति ई भऽ गेलै जे देश विदेशमे कविके नहि बजायल जाइ छै, आवृत्तिकारके बजायल जाइ छै। जेना कि जेना फिल्मी गीतकार कहै छै, फिल्मी गीतकारके नहि केओ बजबै छै, ओकर जे गायक छै तकरा बजबै छै, चाहे केओ हो। तऽ ओ जेना छै फिल्मके हम उदाहरण दऽ कऽ बतबै छी, सएह उदाहरण से बंगलामे छै साहित्यमे, कवितामे, कविताके अथीमे। तऽ ई चीज अपना एहिठाम नहि छै। ई बढ़िआँ बात छै जे श्रोतासँ कवि सबके बहुत निकट सम्पर्क रहलै हन। आ तकरो वास्ते हमसब जे देखै छियै जे परम्परा छै ओहिमे से विद्यापति रहबे कयलनि, विद्यापतिके साथ कतेक पति रहला हन, ओसब हुनका अनुसरण करैत गीत लिखलनि, पद लिखलनि आ ओ छन्दोबद्ध रहलै। दोसर जे तकर बाद से आचार्य सीताराम झा भेला, आओर ओ तऽ एकटा हम बुझै छी जे हुनका एकटा एहन क्रान्तिकारी मोड़ पर ठाढ़ छथि मैथिलीके, जे जाहिठाम कि छन्दके लऽ के आओर पूरा ओकर जे कवितामे जे गीतमे गीतक जे स्वभाव छलै जे विद्यापतिक देन छै, तकरामे व्यङ्ग्यके जोड़ब बड़ा कठिन काज छलै, से आचार्य सीताराम झा केलनि। आ ओकरा बढ़ेलनि से यात्रीजी। यात्रीजीके जे कविता छै ओहिमे ओ व्यङ्ग्यके धार आओर विशाल रूपमे एलै, किएक तऽ हुनकर अनुभवो विशाल रहलनि, कहाँ कहाँ श्रीलङ्का कतऽ कतऽ सब गेला, तऽ ओ सब अनुभव ओहिमे काज आबै छै, कहाँ तिब्बत ई सब सेहो गेल छल। तऽ ई जे छै से एकटा सम्पर्क रखबाके आतुरता रहलै हँ। मधुपजीसँ हमरा से कए बेर गप भेल। मधुपजीके जे सामान्यतः हम सोचै छी जे की मधुपजी कहलनि जे मैथिली अथी मैथिलीमे से हिन्दी फिल्मके साँचा लऽ के फिल्मी गानाके ओकरा से ओकरा भरलै, कोनो कोन कोनो नीक बात नहि। हम हुनका कहलियनि, कहलनि जे बाउ अगर हम से नहि करितियै छल तऽ लोक मैथिलियो बिसरि जेतै, नवतुरिया जे छै से मैथिली से दूर होइत रहै, तऽ हमरा ओकरा वास्ते ओकरा ओकरा कण्ठमे से मैथिली आनबाक वास्ते हमरा ई करबै जे छाड़ा हम जायब कुशेश्वर भोर, सब जे गीत छै से छै तऽ हिन्दीके फिल्मी गीतके धुनपर, लेकिन ओकर जे संस्कार छै, ओकर जे शब्दके संस्कार छै, ओ सब मैथिली छै। ओहि कारणसँ से किछु संस्कार बचलै। तकर बाद की भेलै जे अपना सबके जे हमरा सबके देखैतमे देखैत भोजपुरी जे छै से एग्रेसिव भऽ गेलै अपनो सब दिस। भोजपुरीके लोकगीत जे छै से रिकॉर्ड ओकर बनिके अपना सब दिस खूब चलैत छलै, आओर इनडायरेक्टली अप्रत्यक्ष रूपसँ से हमसब ओकरा ओकरा अथीमे प्रभावमे पड़ैत गेलियै। ओ एकटा बड़का सेटबैक रहलै अपना सबके, जाहि कारणसँ कि हमसब हमर सबके जे छै से रिकॉर्ड हमरो सबके बनलै, जे खास कऽ के शारदा जी तऽ बहुत एहिमे बहुत बड़का काज भूमिका हुनकर रहलनि अछि मैथिली गीतके से फेरसँ लोकके बीचमे आनबामे। उन्नैस सए हँ 79मे, 1977 78मे से ओकरे देखा देखी बनारसके एकटा छलै अथी संस्था Madan machinery mart, gramophone record बनबै छलै। तऽ ओ सामान्यतः बहुत ही बहुत लोकप्रिय टाइपके जे भोजपुरीमे बनै छलै सएह बनबै छलै। लेकिन ओकरा जब मैथिलीके देखलकै जे मैथिलीके बाजार छै, बनि रहल छै, तऽ ओ हमरासँ सम्पर्क केलकै आओर कहलकै जे हमरा किछु मैथिलीके लोकगीत बनाकऽ अथी मैथिलीके संस्कार गीत बनाकऽ दिअ। तऽ ओहि समयमे लिखने छियै करीब 8टाके से 2टा ई पी रिकॉर्ड बनल छलै। सबसँ बढ़िआँ तऽ हमरा लागल जे ओ राजनगरमे हमर ममियौत साढ़के बियाह छलै, बरियातीमे हमहूँ गेल छलियै। 12 बजे रातिमे से दरवाजा पर सुतल रही तऽ लाउड स्पीकर पर जे बजैत रहै सेहो हमरे रिकॉर्ड छलै गीत। आओर जे चुमान होइ छलै घर गाँव आङ्गनमे सेहो हमरे गीतसँ होइ छलै। हमरा बड़ा सार्थक लागल जे लिखल जे छै से कविके इएह भेलै ओकर दाम भेटनाइ, ओकर जे दक्षिणा भेटनाइ। सर्वांगीण सौन्दर्य किया कहबै हम? सुन्दरताके की छै? सुन्दरताके मतलब है संतुलन। संतुलन जँ नहि छै तऽ सुन्दर नहि छै। एकटा तऽ होइ छै जे आब पानि, पानि कहै छै ने जे एकरा चेहरा पर पानि छै, पानि एकटा दोसर चीज छै। ओ भेलै से शक्तिस्तत्र सुदुर्लभा, मने सबकिछु अछि, छन्दोबद्ध अछि, सबकिछु, सब नीक नीक शब्द सब सेहो राखल अछि, लेकिन तैयो ओहिमे असर नहि आबि रहल छै, प्रभाव नहि। उर्दूमे ओकरा कहै छै असर। तऽ ओ जे छै प्रभाव जे छै से ओकरा संस्कृतमे अपना सबके कहै छै शक्ति। ओ शक्ति आबै छै आओर तखन ओकरामे से एक कविताके जे आनन्द छै से तकरा बढ़बै छै। तऽ श्रोतामे जे एकटा कविता लोक पढ़ै छै आओर अलग अलग श्रोता अलग अलग अर्थ ओकर लै छै, अलग अलग शक्तिके ग्रहण करै छै। ई शक्तिके ग्रहण करैके जे क्षमता छै से ईश्वरके देन होइ छै। रंजन जी स्वागत अछि अहाँके, बहुत नीक लागल। विकास जी सेहो छथि एहिठाम उपस्थित छथि। तऽ ओहिमे से कहलहुँ जे खाली एकटा नहि छै, लोक कहै छै जे एकरा हाथक तरकारी बड्ड नीक बनै छै, मसाला सब वएह रहै छै, लेकिन ओकर जे मसाला जे होइ छै से काज नहि आबै छै, ओकर हाथके जे कौशल छै ओ बेसी महत्वपूर्ण होइ छै। शब्द वएह रहै छै, लेकिन ओ कवि जे छै से अपना अनुसार कनेक ओकरा छुइ दै छै तऽ ओकर अर्थ बदलि जाइ छै, ओकर शक्ति बदलि जाइ छै। ताहि दुआरे से अंग्रेजीमे तऽ एकटा छै हो जे स्टाइल is the man, मने कवि जे छै आओर किछु नहि छियै, ओकर शैली छै। वएह चीजके वर्णन दोसरो लोक करै छै तऽ ओ बात नहि आबै छै। एकटा केओ कालिदास ओकरा उठा कऽ कहै छथिन तऽ दोसर अर्थ भऽ जाइ छै। वएह चीजके विद्यापति कहै छथिन, एकटा दोसर तेसर अर्थ लै छै। ई चीज जे छै से बेसी महत्वपूर्ण छै। आओर शब्द तऽ वएह रहै छै। शब्द हमरा सबके एकटा हमसब तऽ मैथिली मचान एकटा तऽ बहुत प्रभावशाली अपना सबके मंच भेटल अछि। तऽ जब नीक चीज भेटै छै तऽ कनिक अपेक्षा सेहो कयल जाइ छै। हमर अपेक्षा एकटा जे मैथिली शब्द सब जे छै से धीरे धीरे समाप्त भऽ रहल छै। कविताके वास्ते जखन हम ताकै छियै मैथिलीके शब्द, तऽ जे हमरा 10 साल के अवस्थामे जे हमरा सुनल छलै शब्द सब, वएह हमरा काज आबि रहल छै। एखन ओकर बाद जे छै से ओहिमे इनपुट नहि गेल छै। इनपुट जेतै केना? कारण जे एखन तक कोनो अपना पासमे पूर्ण शब्दकोश नहि अछि। एखन पूर्ण शब्दकोशके बनेनाइयो बड़ा कठिन काज छै, लेकिन ओकरा आसान ई कयल जा सकै छै जे डिजिटल शब्दकोश तऽ हम बना सकै छी। इंटरनेट पर ओकरा बना दी, दुनिआँके कतहु हिस्सा कोनो हिस्सामे होइ ओकरा से। एक बेर मिथिला मिहिरमे से चौधरी जी प्रयास कयने रहथिन जे नया शब्द जे छै तकरा से जमा कयल जाय, इकट्ठा कयल जाय, लेकिन ओ बात बहुत आगाँ बढ़लै नहि। एक ई अवसर फेर आबि गेल छै जाहिमे हमरा सबके से डिजिटल डिक्शनरी बनबैके प्रयास करबाक चाही। आ मैथिली मचानसँ हम अपेक्षा सविता जी कऽ सकै छथि। सविता जीमे बहुत ओकर या देवी सर्वभूतेषु शक्ति रूपेण संस्थिता, तऽ शक्ति हुनकामे छनि जे ओ कऽ सकै छथि। आओर कारण जे छै एकरामे से संयोजनके क्षमता बहुत नीक हेबाक चाही, ओ हुनकामे छै, तेँ हम कहै छी। तऽ शब्द जे छै से ओकर बेसी हमरा पासमे आओर किछु नहि छै। कविके पास आओर किछु नहि होइ छै, ओकरा पास रङ्ग नहि छै चित्र बनेतै, ओकरा पास से सितार नहि छै जे ओहिसँ सङ्गीत सुनेतै, ओकरा पास आओर किछु नहि छै, केवल शब्द छै। आ शब्देसँ ओ सितारोके काज लै छै, ओहिसँ तूलिकाके सेहो काज लै छै, आओर बहुत काज ओहिसँ लै छै। तऽ एकरा पास माध्यम जे छै केवल एकटा छै शब्द, आ एहिसँ ओ से नीक बेजाय आओर सांकेतिकता, प्रतीकात्मकता, बिम्बात्मकता सब कवितामे आनिके ओकरा कविताके सौन्दर्यके बढ़बै छै। शब्द छै एकेटा, जेनाकि मेघदूत छै। हम एकटा छोट सन उदाहरण दै छी। मेघदूतमे कालिदास जे छै से पहिल वाक्य जे छै से कश्चित कान्ता विरह गुरुणा स्वाधिकारात प्रमत्त शापे नास्तंगमित महिमा। तो एहिठाम कान्ता शब्दके प्रयोग केलखिन। कश्चित कान्ता, कान्ताक विरह बहुत गुरु माने छै, बहुत बेसी विरहके अथी अतिशयतासँ से ओकरा दिमागे नहि काज करैत रहै यक्षके। तऽ एहिठाम कान्ता शब्दके प्रयोग ओकरा चाहथिन तऽ ओहिठाम भार्या शब्दके सेहो प्रयोग कऽ सकैत रहथिन, किया तऽ भार्या मात्रा एके छलै, कश्चित भार्या विरह गुरुणा। लेकिन भार्यामे आओर कान्तामे बहुत अन्तर छै। भार्यामे भार्या ओकरा कहै छै जकर भरण पोषणके दायित्व पति पर होइ छै, ओ भेलै भार्या। भरण पोषण जकर करबाक जिम्मेदारी पति लै छै, पुरुष लै छै, ओ भेलै भार्या। आ कान्ता जेकि बहुत सुन्दर होइ छै, कमनीय होइ। तऽ विरह जे होइ छै से हमरा सबके जे बुझै छियै, विरह जे होइ छै से भार्यासँ बेसी कम कान्ता कहै छै, किया तऽ एक जगह ओतऽ जे छै से आकर्षण बेसी छै। ई शब्दके प्रयोगसँ ओ संकेत कऽ देलखिन। आ ई बहुत महत्व रखै छै जे अहाँ शब्द की प्रयोग करै छियै। शब्दके प्रयोगेसँ ओ कहै छै एकटा ने जे छै जे बातन हाथी पाइए आ बातन हाथी पाए, यानी बात से यह शब्द भेलै, शब्दके सही प्रयोगसँ से अहाँके हाथी भेटत उपहारमे, पुरस्कारमे। राजा प्रसन्न भऽ गेला अहाँके सही शब्दके प्रयोगसँ, तऽ राजा से अहाँके हाथी देलनि उपहारमे, पुरस्कारमे। आ जँ अहाँ गलत शब्दके प्रयोग केलियै तऽ बातन हाथी पाए, ने हाथीके पएरके तरमे सेहो अहाँके राजा दऽ सकैए। ई सब काज शब्दे करबै छै, राजाके ओहिमे कोनो दोष नहि छै। अहाँके शब्दसँ ओ राजा प्रतिक्रिया करै छै जे की हेबाक चाही की नहि हेबाक चाही। मने एकटा कहबाक अथी छलै। तऽ तैँ हेतु शब्दक प्रयोग जे छै से कविके वास्ते बहुत होइ छै जे बहुत जरूरी छै ओ केवल शब्दके सन्धान करै, कोन शब्द ओकरा वास्ते छै। मैथिलीमे जे अपन शब्दावली छै सेहो पर्याप्त छै, आओर क्रिया तऽ एहन छै जे ओकरा सामने हिन्दी कतहु ठहरबे नहि करै छै। एखन की भेलै हँ, कतहु कतहु से साहित्य अकादमीके या आओर संस्थामे सब जे कतहु जूरी बना कऽ बजा लै छै। आशा कुमारी जीके बहुत बहुत धन्यवाद, बहुत नीक लागल अहाँ अयलहुँ से। तऽ बजा लै छै तऽ ओहिमे अनुवाद हमरा देखऽ पड़ै छै, जे देखै छियै जे ओहिमे दिक्कत की भऽ रहलै हँ, आ से एहि मंचसँ हम कहऽ चाहब, किएक हमर ई पीड़ा अछि। अनुवाद होइ छै की? अनुवाद होइ छै, देखियौ हम जे क्रिएटिवो राइटिंग करै छियै ओहो एकटा अनुवादे छियै। हम मोनमे जे विचार छै ओकरा शब्दमे ढालै छियै तऽ ओ एकटा अनुवाद करै छियै, आओर जतेक बढ़िआँसँ ओकरा अभिव्यक्त कऽ सकलियै ओ ओतेक बढ़िआँ ओ भेलै, कविता भेलै। आओर दोसर छै जे एकटा पहिनेसँ छै शब्द राखल, ओकरा जगहपर दोसर शब्द रखबै आ ओ एहि हिसाबसँ रखबै जे ओहि भावके ओ अभिव्यक्त कऽ सकै। एहिमे अनुवादकके ध्यान राखऽ पड़तै जे स्रोत भाषा छै, मने जाहि भाषासँ ओ अनुवाद कऽ रहल छै, आ जे लक्ष्य भाषा छै, जाहि भाषामे अनुवाद कऽ रहल छै, एहि दुनूके ओकरा नीक ज्ञान होइ। बहुत किछु जे रुबाइ छलै ओकर से अनुवाद कयने छलथिन बच्चन जी। तऽ बच्चन जी एक जगह कहलखिन जे अनुवादकके वास्ते ई जरूरी छै जे अपना भाषामे ओ दोसर भाषासँ अनुवाद करो, किया तऽ अपना भाषापर ओकरा बेसी अधिकार होइ छै। अनुराग जी स्वागत अछि अहाँके। अपना भाषामे से अनुवाद करै पर ओकरा से अधिकार होइ छै, ओ बेसी बढ़िआँसँ कऽ सकै छै। अपन भाषासँ दोसरा भाषामे करब असुविधाजनक छै, ओहिमे कठिनाइ छै। तैँ हेतु मैथिलीमे जे अनुवादके काज करैत से पहिने ओ ई ध्यान रखैत जे हिन्दीसँ हुनका नहि अनुवाद करबाक छै। खास कऽ के जे पूर्वी भाषा सब छै, चाहे ओ बंगला होइ, चाहे उड़िया होइ, चाहे नेपाली होइ, चाहे असमिया होइ, कारण जे ई सबके परिवार जे छै से मैथिलीके परिवार छै। तऽ जँ अहाँ बंगला जानै छियै तऽ मैथिलीमे ओकर श्रेष्ठतम अनुवाद कऽ सकै छी। जँ अहाँ असमिया जनै छियै तऽ असमियासँ मैथिलीमे श्रेष्ठतम अनुवाद कऽ सकै छी। लेकिन जखने अहाँ असमियासँ हिन्दीमे अनुवाद भेलै आ ओहि हिन्दी अनुवादसँ अहाँ केलियै, तखने अहाँके रास्ता भटकि गेल। एकटा खेल होइ छै जाहिमे कि आँखि मुनिके आओर डण्डा मारऽ पड़ै छै घैलके, तऽ जे आँखि मुनै छै ओ दिशा कनि ओकरा अहाँके ठीक करै छै, जे मने यदि अहाँके सही दिशा दऽ देलक तब तऽ ओ अहाँ जाकऽ सोझे घैलपर बजारि देबै अथीके डण्डाके। अनन्त प्रिया स्वागत अछि, विजेता विजेता इहो आबि गेल छथि, स्वागत अछि। तऽ दिशा जे छै से दिशा निर्धारण जँ अहाँ पहिनहि कऽ लेलियै जे अहाँ हिन्दीके की छै जे ओकर स्वभाव जे छै से संस्कृत से छै, लेकिन ओकरा पर अरबी फारसियोके प्रभाव बहुत छै, ओकरा हम नकारि नहि सकै छी। तऽ जखन हम बंगलासँ हिन्दीमे अनुवाद होइ छै आ अनुवाद हिन्दीसँ फेर तकर बाद हम मैथिलीमे एबै तऽ ओ ओहिना भऽ गेलै जेना प्लेटो कहै छलथिन ने कविके विषयमे, जे प्लेटो कहैत रहथिन जे आइडियाके आइडिया जे छै, ताहि दुआरे ई से यथार्थसँ बहुत दूर भऽ जाइ छै। तऽ कविके ताहि दुआरे ओ बहुत मान्यता नहि देलखिन रिपब्लिकमे प्लेटो। हालाँकि फेर ओकर बाद अरस्तु ओकरा से अपन समाधान देलखिन जे नहि, ओ नकलके नकल नहि करै छै। ओ हुनकर कहल की छलै जे जेना एकटा फूल छै, तऽ फूल जे छै से अपनेमे एकटा नकल छै, या एकटा कुर्सी छै तऽ कुर्सी अपनेमे एकटा नकल छै। किया तऽ कुर्सीके पहिने आइडिया बनल हेतै आ ओहि आइडियाके बाद ओ बढ़ई जे छै से अपना आइडियाके अनुसार ओकरा से कुर्सी बनेलकै। आब जहन अहाँ कुर्सी पर कविता लिखबै तऽ अहाँ नकलके नकल कऽ रहल छी। ई भेलै नकलके नकल। अरस्तु हालाँकि ओहिमे ओ अथी केलखिन जे नहि, ई नकलके नकल नहि छै, कारण जे जखन कि कवि जे सम्पादकके रूपमे रहै छै तऽ ओहिमे से ओहिमे पूरा यथावत कुर्सीके नहि लै छै, ओकर जे प्रतीक छै, ओकर जे रेखा छै, ओकरा मोटा मोटी लऽ कऽ, जेनाकि मनुष्यके छै बनबैके छै ओकरा, तऽ मनुष्यके बनबैके छै केना केलकै? हनुमान जीके अगर चित्र अथी ध्वजा पर देखैत हेबै तऽ एकटा एना रेखा आ दूटा रेखा एना कए कऽ ऊपर कए कऽ हनुमान जी बनि गेलखिन। ई भेलै कविके काज, मने सर्जनात्मक काज भेलै। तऽ ई केलखिन। तऽ हमरा ई कहब अछि जे हिन्दीसँ अहाँ भू बिसरियोके एहि पूर्वी भाषाके अनुवाद नहि करी। जँ अहाँके आबैत होइ तऽ जिनका आबैत होइ सएह करैत, कोनो जरूरी नहि छै जे अहीँ पर पूरा मैथिलीके भविष्य निर्भर करै छै ने, जे करऽ दियौ, लेकिन जे करथि से ओहि अपन क्षमताके देख लैत। हम सब काज नहि कऽ सकै छी। हम एकटा उदाहरण बतबै छी जे धनञ्जय जी, अहाँके स्वागत अछि। जब एकटा उदाहरण बतबै छी जे की भेलै हन, अन्तर्राष्ट्रीय स्तर पर जे अनुवाद भेलै हन तकर गलती सबके, किया तऽ ई सब कविताके विषयमे सतर्क हेबाक जरूरत छै। ग्रीकमे जे महाकाव्य छै तकर अनुवाद से हिन्दीमे भेलै, लेकिन ओ ग्रीक से सोझे नहि भेलै। अब ग्रीक जे ओ जे कवि छै से बहुत ठाम, किया तऽ ओहि समय तक जे छलै से एपिक जे छै, महाकाव्यके मॉडल से वाल्मीकि रामायणे छलै। तऽ जे जतऽ कतहु नायक अथी होइ छलै, वर्णन होइत रहै, तऽ इनडायरेक्टली मने परोक्ष रूपमे ओ रामके से नायकके रूपमे वर्णन होइत रहै, प्रत्यक्ष नहि भऽ के ओहिठामक परिस्थितिके लऽ कऽ होइत रहै। ओहिमे एकटा हम चित्र बतबै छी। ओहिमे नायक जे छै से नदीमे स्नान कयलाके बाद ठाढ़ भऽ के अर्घ्य दै छै। आब जे अंग्रेजीमे जे अनुवाद केलकै ओकरा मने जल अर्घ्य देबाक ओकरा अर्थे नहि बुझलै, ओ उल्टा सीधा कऽ देलकै। आब जब हिन्दीमे भेलै तऽ ओ उल्टाके उल्टा आओर उल्टा कऽ के दऽ देलकै। तऽ कतहुसँ अहाँके ओ अनुवादके लाभ नहि भेटलै। एहि लाभके वास्ते आवश्यक छै जे स्रोत भाषाके जानकारी अहाँके अवश्य होइ। नहि अछि, अहाँ सीखू। अहाँके पहिने टारगेट बना लिअ, लक्ष्य बना लिअ जे 5 सालमे हम से उड़िया सीख लेब या 5 सालमे हम से असमिया सीख लेब, तकर बाद हम करब। दक्षिण भारतीय भाषामे कनिक होइ छै परेशानी, लेकिन ओकरो वास्ते हिन्दी अहाँके बेसी उपयोगी नहि हैत। ओकरा तुलनामे जे चारू जे दक्षिण भारतीय भाषा छै तकरा बीच एकटा से अन्तःसूत्र छै। तेलुगु जानै छी तैयो, मलयालम जानै छी तैयो आओर कन्नड़ जानै छी तैयो, तो तमिल जानै छी, तऽ चारूमे अगर एकटा भाषा जानै छी तऽ दोसर भाषाके मे अहाँ से बंसी खसा सकै छी, आ जँ नहि तऽ तखन नहि हैत। हिन्दीके बल पर अनुवाद नहि करबाक चाही। होइ छै एखन तऽ सएह, ओ कथा एहि सबमे जे भऽ जाइ छै, लेकिन कवितामे तऽ नहि भऽ सकै छै। कविताके वास्ते से बहुत आवश्यक छै, किया तऽ ओहिमे शब्देके महत्व छै। शब्द जँ अहाँ नहि ठीकसँ अथी केलियै तऽ, अभिनव नारायण जी, स्वागत अछि अहाँके। तऽ कविता आ ताहूमे गीतके तऽ आओर बहुत कठिन काज छै, ताहि दुआरे गीतके अनुवाद नहि भऽ पाबै छै। जे भेलै हन से फ्री वर्सके भेलै हन। फ्री वर्समे एकटा सुविधा छै जे ओहि शब्दके जगहपर ओहि शब्दके दऽ देलियै तऽ काज चलि जाइ छै, लेकिन गीतके नहि भऽ सकै छै, गीतके बहुत कठिन काज छै। बेसी भेलै हन अनुवाद तऽ कथानकके भेलै हन, कथाके साहित्यके भेलै, लेकिन कवितामे से फ्री वर्सके भेलै हन आओर नहि भेलै हन। तऽ सौन्दर्यके वास्ते जे जरूरी छै ओहिमे ओकर की महत्व छै तकरा जानबाक वास्ते अनुवाद जे छै से तखने सार्थक हेतै जखन कि ओहिमे से ओकरा ओहि तुलनामे ओकर सांस्कृतिक शब्दके राखल जाय। बहुत किछु छै जे असम्भव छै, जेना आब ऐल फैल खैल भैल खलकमे गैल गैल गजन की ठैल पैल सैल उलसत है, भूषणके वीर रस कविता छी। आब ऐल फैल खैल भैल खलकमे गैल गैल गजन की ठैल पैल सैल उलसत, एकरा की अनुवाद करबै मैथिलीमे, हेतै नहि। तऽ सुन्दरताके वास्ते जे हम कहल जे एकटा तऽ सूत्रात्मकता रखनाइ बहुत आवश्यक छै, कारण जे बहुत एकटा इहो कहल जाइ छै जे नीक कवि हेबाक वास्ते कम शब्दक प्रयोग करैके अभ्यास करबाक चाही। बेसी शब्दके प्रयोग कयलासँ से अहाँ बहुत नीक कवि भऽ जायब से नहि छै। जतेक कम शब्दमे अपन बात कही, ई अथियोमे छै, कथा साहित्योमे छै। चेखवके कहल जाइ छै जे गणिके शब्द रखल जाय, आ गणिके ओकरा भेटैत रहै प्रकाशकके तरफसँ, जे 1 रूबल भेटैत रहै, जतेक भेटैत रहै गणिके भेटैत, तैयो ओ से बहुत कृपण छलै शब्दके प्रयोग करैमे। तऽ तेँ दुआरे चेखवके कथामे एकोटा शब्द से अतिरिक्त नहि भेटत। अहिना छै आओर सबके। तऽ तेँ दुआरे सबसँ पहिने आवश्यक ई छै जे कमसँ कम शब्दके से प्रयोग करी, आओर दोसर ई जे शब्दके प्रयोग करी से पतञ्जलि जे कहै छथिन जे एकः शब्दः सम्यक ज्ञातः सुप्रयुक्तः स्वर्गे लोके च कामधुक् भवति। ई हमरा सबके धियापुता छलियै तऽ महाभाष्यके ई वाक्य छियै, तकरा पढ़ायल गेलै। एक शब्द केवल किया तऽ वैयाकरण जे छै से आधा वर्णके वास्ते लड़ै छै, जे आधा अक्षर कम भऽ जाय तकरा वास्ते ओ से 4-4 दिन तक शास्त्रार्थ करैत रहै छै जे कम एतेक कम भऽ जाय। तऽ एहिठाम जे छै से शब्दके सम्यक ज्ञातः नीक जकाँ ओकरा बुझिके तखन अर्थ, तखन ओकर प्रयोग करी। रूरलके वास्ते 2टा शब्द छै, अंग्रेजीके रूरलके वास्ते 2टा शब्द छै, एकटा छै ग्रामीण और एकटा छै गंवार। ओकरो अर्थ वएह छै, अगर देखिए तऽ ओकरो अर्थ सएह छै, गाँवके रहनिहार गंवार। लेकिन गाँवके रहनिहार गंवार जे छै तकर अहाँ प्रयोग करबै कोनो देहातियो लोकके वास्ते तऽ अपमानजनक छै। शब्द अलग अलग समयमे अलग अलग अर्थो दै छै। हम तऽ ई कहब जे जेना मनुष्यके से समयके अनुसार ओकर मान अपमान यश प्रतिष्ठा जीवन मरण सब होइ छै, तहिना शब्दोके छै, किया तऽ मनुष्य बनल छियै ने सब। एकटा शब्द छलै वैदिक समयमे प्रयोग होइ छलै, आब तऽ मने बुझै छी जे 100 सालमे कोनो प्रयोग कहियो नहि केओ केने हेतै भूमा शब्दके। वैदिक साहित्यमे बहुत महत्वपूर्ण शब्द छलै, आब नहि केओ प्रयोग करै छै। अशोकके वास्ते बौद्ध भिक्षु सब ओकरा प्रशंसामे से ओकर विशेषणके रूपमे प्रयोग करैत छलै देवानाम प्रिय, देवानाम प्रिय मने देवानाम प्रिय ओकरा कहिए, मने देवताके प्रिय। लेकिन मनुष्य समाज जे छै से एतेक खतरनाक छै जे ओ देवानाम प्रियके प्रयोग जे छै से लोक मूर्खके अर्थमे करऽ लागलै जे ई देवानाम प्रिय छथि। बुझियौ कतौ ओ अशोक सम्राट अशोकके वास्ते प्रयोग कयल जाइ छलै, लेकिन समाज जे छै से ओकरा आनिके एहिठाम कऽ देलकै, ओ अर्थ बदलि गेलै ओकर। एहि सब चीजके बहुत ध्यान राखऽ पड़ै छै हम जखन शब्दके प्रयोग करै छियै तखन। कारण जे हमरा पासमे आओर किछु नहि छै, हम जे संगीतो ओहिसँ आनै छियै, स्वरो ओहिसँ आनै छियै, आओर जे कहबाक अछि तकरा से कहबो करै छी ओहि अर्थमे। हम पहिने कहलहुँ जे सौन्दर्यमे सबसँ बेसी कथी पर ध्यान देल जाइ छै? संतुलन पर। अब संतुलनके मतलब ई भेलै जे जेना कहै छै जे ओकर आँखि से बड़का बड़का टा आँखि छै। आब ओ कने कल्पना करियौ जे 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 आँखिके हमर आकार छै ओकरासँ जँ दुन्ना आकारके आँखि भऽ जाय तऽ ओ नीक लागतै कि डरावना लागतै? राक्षसीके जे चित्र बनायल जाइ छै तऽ ओहिमे ओहिना आँखि बाहर निकालिके बड़का टा कयल जाइ छै, ओ सौन्दर्यके प्रतिमान नहि भेलै। आओर नाक जे छै से सुग्गा जकाँ छै, आ ओ जे सुग्गा जकाँ सच्चे टेढ़ कऽ के दऽ दियै तऽ ओ नाक केहन लागतै? एहि तरहके जे जतेक मने छै तऽ ओ संतुलन, आओर संतुलने जे छै से सौन्दर्यके बनबै छै, आओर कोनो चीज नहि छै। जे जतेक मात्रामे हेबाक चाही से ततेक मात्रामे होइ तऽ ओ सौन्दर्य छै। आ ताहि दुआरे संतुलनके से हमरा सबके से मानल गेलै हन जे सौन्दर्यके आधार छै। पहिल भेल ई जे संतुलन तखने हैत जहन अहाँके शब्दके ज्ञान अछि, छन्दके ज्ञान अछि। छन्दके वास्ते एकटा हम बड़का बात कहलहुँ जे कि हम एखन पूरा नहि खोलि रहल छी, लेकिन ए गंगा जी आउ, स्वागत अछि अहाँके। लेकिन एकरा हम से एखन अनुसंधान एहिमे लागल छी हम, जे ई जेना कहलहुँ जे गीताके एकटा श्लोकसँ परमाणु अस्त्रके निर्माण भेलै, प्रेरणा भेटलै। निर्माण केना भेलै? प्रेरणा। ओ फ्रेंच ओ जे अहाँ फर्स्ट साइंटिस्ट जे छै से तकर जे अहाँ इंटरव्यू चाहबै तऽ यूट्यूब पर अहाँके भेट जायत। ओहिमे स्वीकार केलखिन जे गीताके एहि श्लोकसँ हमरा प्रेरणा भेटल। ईश्वर, किया तऽ ईसाई धर्ममे ईश्वर जे छै विनाश नहि करै छै, ईश्वर विनाशो करै छै, सृष्टि करै छै, पालन करै छै, से तऽ अलावा ओ विनाशो करै छै, से ओकरा ज्ञान या प्रेरणा से गीतासँ भेटलै। तहिना गॉड्स पार्टिकल्स, बहुत नाम सुनने हेबै गॉड्स पार्टिकल्सके। एक आधटा आओर बात कहब समाप्त करैसँ पहिने। तऽ गॉड्स पार्टिकल्सके सेहो जे जे साइंटिस्ट केलकै हँ ओ जे हमरा सपनामे से देखायल जे सब चीज नृत्यरत छै, सब चीज नाचि रहल छै। और तकर बाद जे ओ नटराजके मूर्ति देखलकै तऽ कहलकै इएह हमरा से सपनामे छलै, नटराज शिव से नृत्यरत नटराज शिव से हमरा से भेल। तऽ ओहिसँ ओकरा प्रेरणा भेटलै। गॉड्स पार्टिकल तकमे जो सब किछु छै से कण कण जे छै बहुत छोट छोट सब नाचि रहल छै। एहिपर एकटा हमर कवितो छै जे सब चीज नाचि रहल छै। तऽ ओहिसँ ओ प्रेरणा लेलकै। तहिना आओर छै बहुत किछु, लेकिन हमर कहब ई छै जे हमर सबके ई मस्तिष्क कहिया फुसतै जे अपन चीजके हम सम्हारिके देखी आओर ओहिमे की भऽ सकै छै से ओकरा सब निकाली। पहिनहि हमर सबके अंग्रेज एकटा बड़का चालाकी केलकै जे हमरा सबके से जे पूर्वमे हमर भण्डार छै राखल ज्ञानके, तऽ मुँह हमर पश्चिम कऽ देलकै, जे पश्चिम दिस ताक, पूरब दिस नहि ताक। कारण पूरब दिस ताकमे तऽ तोहर पूरा भण्डारके तरफ दृष्टि जेतौ, ओकरा प्रति ओकरा मनमे अथी दऽ देलकै। जतेक ई जे वाचिक परम्परा हजारो हजार सालसँ जे भारत जकरा लेल एखनो गर्व कऽ सकै छै, ओ ओहि परम्पराके जे निर्वाह करैत एलै हन तपस्वी समुदाय, ओकरा पर अटैक केलकै, ओकरा पर आक्रमण केलकै अंग्रेज सब। दोसर जे जे मने एकटा कल्पित इतिहास बनाके कल्पित आर्य द्रविड़ जो अलग अलग हमरा सब ओहिठाम आर्य सामान्यतः आर्य कहल जाइए, द्रविड़ जे छै से ब्राह्मणके एकटा अथी छै, ओकरा से दूटा अथी कऽ के लड़ाके एकटा दूटा छलै, एना एलै आर्य आक्रमण केलकै। ओकरा कहबा की छलै, बदमाशी छलै जे मने जेना जेना आर्य सब तोरा एहिठाम हमला कऽ भारत पर केलकै तेना हमहूँ हमला केलहुँ, तऽ हम कोनो हम गलत काज नहि केलहुँ, ई ओकरा इनडायरेक्ट छलै। तकर बाद से तेसर जे छै से केलकै जे मने ओकरा सबके ईसाई धर्ममे जे छै से कॉन्सेप्टे सृष्टिके छै 4000 सालसँ पाछाँ नहि जा पाबै छै, ओकर आदिम जे एडम एम जे छलै से 4000 साल तक जा पाबै छै। एहिठाम देखै छियै जे जे सबसँ नया चीज छै सेहो 5000 साल पहिनेके छै, ओ ओकरा बर्दाश्ते नहि, ओ सहिए नहि पाबैत रहै, ओकर नजरे नहि ओतेक खुलैत रहै। ई सब चीज छै से फेरसँ हमरा सबके देखऽ पड़त। हम एहि विषयमे बहुत अपने जे सब सुनि रहल छी हुनकासँ हम एकटा अपील करब, एकटा आग्रह करब जे अपना दृष्टिसँ से सब चीजके देखल जाय और ओहिमे कतऽ की भऽ सकै छै। एकटा तऽ ओ कऽ देलक हन जे सब चीज अहाँके ओहिमे अविश्वास करू, सब चीज अविश्वास करू, अविश्वास करू, कारण जे अपना सबके एहिठाम विश्वासके महत्व नहि देलकै, नयासँ नया आविष्कारके महत्व देलकै। विश्वासके मतलब भेलै जे अहाँ ओहिठाम आबिकऽ खतम भऽ गेलै, नहि, ओहिमे अहाँ से हमेशा तर्क वितर्क करैत रहू, युक्त करैत रहू, तर्क वितर्क जतेक अपना एहिठाम क्षमता, लेकिन तर्क वितर्क तऽ करू, काटिके पहिने ही केना फेक देबै। तऽ तर्क वितर्क कए कऽ जब सब चीजके देखबै जे हमरा एहिठाम ई परम्परा अछि तऽ ई परम्परा किया अछि। मनुस्मृतिके हम उदाहरण दी जे मनुस्मृतिमे बहुत चीज ओ धर्मशास्त्रे छियै, तऽ ओहिमे केवल एकटा नियमे नहि छै, बहुत हमरा सबके जे मनुस्मृतिके जे निर्देश छै, नियम छै, तकरा से अरब देशमे ओकर पालन कयल जाइ छै। ई जे चोरीके हाथ काटैके जे दण्ड विधान छै से हमरा सबके मनुस्मृतिमे छै, श्लोक छै ओकरा वास्ते। और छै कतेक अपराध केला पर कए बेर चोरी पर कतेक दण्ड देल जाय, सेहो छै व्यवस्था। जँ किछु अथी केलकनि, केओ अपराध केलकनि स्त्री, कोनो स्त्रीके प्रति, कोनो युवतीके प्रति, तऽ ओकरा तत्काल दण्ड देबाक छै। तऽ हमसब तऽ एकटा ओ मरल साँप जकाँ IPC लए कऽ बैसल छी, एतेक अथी सुनै छी बड़ा हम कानूनके ई भेलनि ई भेलनि, नहि मानै छी जे कोनो कानूनके भेलनि, केओ केओ गम्भीरतापूर्वक भारतीय जीवनके नहि देख रहल छै, सब अपन अपन से बना रहल अछि, कतहु किछु कतहु किछु। सबसँ पहिल काज छलै जे IPC के हटेनाइ, जकर पहिल वाक्य होइ छै जे 130 करोड़ जे जनता छै से IPC के बुझै छै। ई कतेक बड़का फ्रॉड बात छै, कतेक बड़ा गलत बात छै। तऽ ई चीज जे छै से तैँ हेतु हमर एहिमे विशेष कर नहि हम करब, हम केवल इएह कहब जे जे परम्परा छै तऽ ओकर जे एकटा ओकरा हर सब परम्पराके प्रति ओहिमे जे काज छै ओकरा प्रति एकटा वैज्ञानिक आधार सेहो छै। हमर काज अछि एहि परम्पराके पुत्र भेलाके कारण ओहि परम्पराके ओहि से बुझिए आ ओकरामे देखिए जे की छलै आ की ओकर तर्कसंगत छै आ तकर बाद ओकरा की भेलै। एखन उत्तर आधुनिकताके बात बहुत भऽ रहल छै। उत्तर सब नकल, हमर हिन्दीके प्राध्यापक सब नकल करैमे, विदेशी मने यूरोपीय के नकल करैमे माहिर छै। ओ जे बाजबो करत ने तऽ ओ शुरू करत ओहिठामसँ कान्तसँ आओर एन्नेसँ, एहिठाम प्रसादसँ कोनो मतलब नहि छै। तुलसी आर तऽ पाछाँ छोड़ू, हुनका सबके कोनो बाते नहि। तऽ प्रसाद निरालाके बात नहि करत, ओ सोझे इलियट आओर फलाँ चिलाँके बात करत। तऽ तेँ ओ सब जे छै, आब उत्तर आधुनिकता जे छै ओकर खिस्सा ई छै जे एकटा फ्रेंच प्रोफेसर छलै जे पाणिनिके पढ़बै छलै, आओर ओ फ्रेंच प्रोफेसर जे छै से पाणिनिके पढ़बैत पढ़बैत ओकर नोट बनबैत छलै, आ ओ नोट बनबैतमे ओकर बाद देहान्त भऽ गेलै, ओ मरि गेलै। तऽ ओकर जे छात्र सब छलै से ओकरा लऽ के ओ जे नोट छलै ओकरा प्रकाशित केलकै, आ ओ ओकरा कहल गेलै जे ई मॉडर्निज्मके बादके चीज छियै। यानी पाणिनिके ऊपर जे नोट छलै कयल, पाणिनिके सूत्रके ऊपर व्याख्याके, ओ अहाँके मॉडर्निज्मके सेहो बाप भऽ गेलै। लेकिन हमरा ज्ञान नहि अछि, चूँकि हम पाणिनि नहि पढ़ै छी, तऽ हमरा जे कहैए उत्तर आधुनिकता बात तऽ हम मानि लै छी उत्तर आधुनिकता। एहि सब तरहक चीज जे छै तकरामे कनिक से जेना कुकुरो जे बैसै छै तऽ कनि पोँछसँ झाड़ि पोछि लै छै, तऽ झाड़ब पोछब हम अपन चीजके आवश्यक अछि, ओकरा जानी आओर सोझे पोथीके लए कऽ नदीमे फेकलाके बजाय ओहि पोथीपर एक बेर नजरि देखनाइ जतेक भऽ सकै छै। आओर श्रद्धावान लभते ज्ञानम। सबसँ पहिने अहाँके जे अविश्वास उत्पन्न कऽ देल गेल, अहाँके सब किछु अशुद्ध अछि। हम तऽ ओतऽ लन्दन गेल छलियै, लन्दनमे से एगो अपने भारतीय छलाह डॉक्टर, लंच पर बजेने छलाह, कहलनि देखियौ अहाँके से हम अथी देखबै छी महाभारत, BBC के बनायल महाभारत, छोट सन छलै कनि। ओहिमे कहैत कहैत छलै जे रामायण जे छै से 400 साल पहिने बनल लिखल गेलै आ विक्रमादित्य लिखेलकै। तखने हमरा ततेक तामस चढ़ल, हम कहलियै कि एकरा फेक दियौ, उठा कऽ राखू एकरा। मने अहाँके एतेक ज्ञान अछि जे अहाँ BBC वला सिखायत जे रामायण कहिया लिखल गेलै। भारतके कण कणमे रामायण छै, एक एक श्लोकके एक एक शब्द छै भारतके अथीमे, आ ओकरा से 400 सालमे कयल गेलै। तऽ ओ सब कारण की छै जे अहाँके जाहिपर आधार रहल, जे ज्ञानके कहलहुँ जे ज्ञानके कैरियर छलै ओकरा प्रति अहाँके अथी कयल गेल। वेदके कहल गेलै जे ई सब जे छै से पेस्टरल एलर्जी छियै, मने चरवाहाके गीत सब छियै वेदके। हमर तऽ सविता जी छै, तऽ हमर तऽ वेदके जे ऋषि मुनि छै से पहिने सविताके स्तुतिएसँ शुरू भेलै। तो ओकरा ओकरा भीतर जेबै तखन। एगोटा हमरा से एना पुछलनि जे कहै छियै जे ज्ञान विज्ञान वेदमे छै, केना भऽ सकै छै, केना छै, बताउ हमरा। तऽ हम हुनका से एकटा जामुनके आँठी देलियै, कहलियै ई लिअ आ एकरामे बताउ जे पात कतऽ छै आ जामुनके फड़ कतऽ छै आ ठाढ़ि कतऽ छै। विकास करैके क्षमता तऽ अहाँमे अछि ने, अहाँ ओकरा निकालि कऽ ओकरा केना विकसित हेतै से परम्परा बुझियौ, तकनीक बुझियौ, तकर बाद अहाँ कथी के। तऽ ई सब चीज छै जेकरा लैत बहुत बड़ा, क्योंकि हम ओहिपर लिखिए रहल छियै जे भारतीय कविता की वाचिक परम्परा, आओर हम बुझै छियै ओ पोथी जे हमर भऽ जेतै तऽ एकटा पूरा भारतीय भाषामे एकटा अपना ढङ्गके काज हेतै। जे जे हम चूँकि मैथिलीमे एहि लेल लिखल छै जे चाहै छी जे मैथिलीमे इम्हर जे छै से किछु एहि तरहक गद्य साहित्य आबै। कविता तऽ बहुत आयल छै, बहुत नीक नीक। एखन जे बुद्धिनाथ झा, हम तऽ मिश्र छी, बुद्धिनाथ झा छै से 2000 पेजके से महाभारत लिखलनि मैथिलीमे। हम देखलियै हँ तऽ ओकरा पढ़ि नहि सकलियै हँ आओर संयोगसँ ओ दिल्लीमे रहि गेलै हँ। जँ एतऽ रहितै तऽ ओकरो कनि उनटाके देखतियै छल। तऽ मैथिलीमे खूब कविता खूब लिखल गेल छै, काव्य छै, कथा साहित्य सेहो छै, लेकिन जे प्रबन्ध एहि तरहक प्रबन्ध जे छै से वैचारिक निबन्धके टाइपके से कम छै। तऽ ओकरा जे हमर ई पोथी छपि जेतै तऽ एकटा बड़का इहो एकटा काज हेतै। आशा करै छी अहाँ सबके से सद्भावना रहतै तऽ निश्चित रूपसँ हेतै। अपन जे हमर जे गीत अछि से तऽ अछिए, गीत लिखि रहल छियै आओर ओ सङ्गे सङ्गे चलि रहल छै। बहुत नीक लागल जे सविताजी हमरा अवसर देलनि आओर मैथिली मचानसँ अपन बात कहबाक। तऽ जे हमरासँ कनि कोनो त्रुटि भेल होइ तकरा क्षमा कयल जाय। आओर शास्त्रार्थके हमरा सबके परम्परा रहलै हन, केओ बड़को होथि बृहस्पतियो होथि तिनकोसँ शास्त्रार्थ कयल जा सकै छै। तऽ आओर जँ हमर शास्त्रार्थके अर्थे भेलै ई जँ हमर पॉइंट जे अछि से सही नहि अछि तऽ हम ओकरा स्वीकार करबामे कोनो हर्जा नहि। तऽ हम जे किछु कहल अछि ओहिमे जँ कोनो बात एहन हेतै जाहिपर कि विचारणीय हेतै तऽ फेरसँ विचार कयल जा सकै छै। आओर सविताजीसँ फेर माँगबनि अवसर जे फेरसँ हमरा दिअ जे एहि एहि प्रश्नके हम उत्तर दी। तावत वास्ते क्षमा। आओर बहुत नीक लागल, हम आभारी छी मैथिली मचानके प्रति। मैथिली मचान एकटा एहन विशाल मंच बनि गेलै हँ जे जकरा कि हम कल्पनो नहि कऽ सकै छलहुँ एहिसँ 5 साल पहिने। ई 5 सालके भीतर एतेक बनलै हँ। जतेक सब देखियौ जे हमरा सामने भारती जी छथि, नूतन जी छथि, सबके हम से संस्कृतिके ऊपर बैसले छथि। सविता जी आओर संस्कृति दुनू से दुनू एकटा स्तम्भके रूपमे बैसल छथि। सबके हम नमस्कार करै छियनि, सबके शुभकामना दै छी जे बढ़िआँ जकाँ रहू, घरबन्दीके आनन्द लिअ आओर एकरा एकरासँ अपन ज्ञानके विस्तारमे अपन आनन्द जे छै ज्ञानके तकरा प्रति से ओकरा सहेजू। एतबा कहिकऽ हम एक अपन जे जे किछु कहबाक छलै कनि हम कहिकऽ से समाप्त करै छी। धन्यवाद।